हमर सबके गाँवमे जते छौड़ा सबके बियाह भेल यऽ, अपन कनिया के एहिठाम लए तऽ फोटो घिचा देतै। ये कोनो बात भेलै? ई देखियौ अहाँ सब गोटा, मेला के जिलेबी। और जिलेबी ककर ककर फेवरेट है, सेहो बतायब। अखन देखियौ, अखन एगो चीज देखबै छी। एहिठाम पुलिस के गाड़ी छलै तऽ किछु आदमी एहिठाम फोटो घिचबै छलै आगामे ठाढ़ भऽ कऽ, आ घर पर जाकऽ फेसबुक पर स्टोरी लगात, दबदबा था दबदबा ना। मिथिला, हम प्रतीक झा और अखन आयल छी हमसब मेला घूमऽ के लेल और ई मेला है झंडा मेला। तऽ अखन हम अपन आबि गेलहुँ दोस्त वगैरह सबके साथ और देखाबै छी पहिले एहिठामसँ झंडा। ई रहल हमर उदय, बचपन के दोस्त, आ ई रहल रोहित। इहो दुनू बचपने के दोस्त है की। तऽ सबसे पहिले हम अहाँ सब गोटा के ई झंडा देखा रहल छी आ पहिले एकर ऊंचाई देखा रहल छी। और पहिले ई देखियौ, नीचा चारि गो घोड़ा है और एगो हनुमान जी के मूर्ति और ई झंडा छै। एकरा ई बिहार में पूजा होइ छै झंडा के और इहे झंडा होइ छै। एकर हाइट देखाबै छी। एतऽ से स्टार्ट होइए, ले ऊपर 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 जाइत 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 जाइत। देखियौ, मेला में अहाँके बांसुरी छै। बुआ, केना दै छी फुक्का? 10 रुपया के एगो। आ बांसुरी? तऽ बच्चा सब ब्लॉग देखै छै। 10 10 रुपया में दै छै। ओ 10, ओ 20 रुपया। बढ़िया छै यार। बिकाइ छौ ने? बिकाइ छौ ने? चल, ठीक छै। देख सकै छी। और ई देखियौ झंडा। बार बार तऽ हमरा झंडे पर अखन नजर जा रहल है और नीको लागे। हम देखियौ, देसी टैटू दुकान। गाँव घर में अहाँके मेला ठेला में टैटू वाला दुकान मिल जायत और एहिठाम टैटू वगैरह होइ छै और भैया सब टैटू करै छै। एहिठाम आउ आ डिजाइन पसन्द करू। देखै छियै, जते डिजाइन छै। एहिठाम आउ, डिजाइन पसन्द करू और टैटू बनवाउ। रोहित, तू बनबेने छी ने मेला में? देखियौ, रोहितो हमर बनबेने है मेले में टैटू। ई देखियौ, तऽ ठीक रहै छै, सस्ता में बना दै छै ने। नहि होइ छै दर्द भैया, बनवा ला, बनवा ला। नीको लागै छौ तोरा पर। देखै छै, नीक लागै छौ। राम बतू पहले रोहित लिखा, ओहिके बाद राम बतू लिखा। दू दू गो अक्षर। हाँ, दुइयो गो। रोहित राम। आ गर्लफ्रेंड के नाम नहीं लिखबे बा? नहीं, शादी भऽ गेल। साथ तक कनिया के लिखवा, गलत बा। दिल पर लिखवा ला कनिया। तऽ चलू, ठीक छै। आब अहाँ सब गोटा के देखाबै छी ओहि कात जाकऽ। ई पुल रहल, पुल के ओहि कात जाकऽ देखाबै छी। एखन पूजा पाठ कऽ लेलहुँ हँ। देखै छी, जय श्री राम। तऽ तिलक वगैरह लागि गेल और पीछा के व्यू देखियौ। ओहि दिन तऽ आयल रहूँ तऽ हम एहिठाम फोटो नहि घिचेलहुँ। आइ जरूर घिचा के जायब। क्यों तऽ घिचबी ने फोटो? एकदम। आइ फोटो घिचा के जाके छै। एको गो चीज छोड़े के नहि छै जे नहि करबै। कैला कि अपना एरिया में बहुत ज्यादा फेमस भऽ बहुत ज्यादा फेमस भऽ गेल छै यार। गेल, फोटो मिल गेल। तऽ देखाबै छी पंडाल एक बेर और। देखियौ, छोट पंडाल छै लेकिन बहुत नीक पंडाल छै ने। डिजाइन ठीक छै। सबसे ज्यादा अट्रैक्ट करै छै एकर लाइट। लाइट जे लागल छै रंग बिरंगा, से अट्रैक्ट करै छै। देखियौ, ऊपर तक है और ई नीचा तक है। सब गोटा भगवान के दर्शन करू दूर से। उदय प्रसादी लाबैये। उदय लाल प्रसादी दे प्रसादी यार। बस बस, ये देखियौ प्रसादी। एतऽ के अहाँके ई प्रसादी भऽ गेल और प्रसादी खाइ छी। एहिके बाद भाई फोटो घिचा रहल है। भाई बहुत स्मार्ट लागै छै मगर। उठा के लऽ जाए। फुकरा उठा ले। हाँ, घिचाबैत रहिए घर पर आराम से, की दिक्कत छै? तऽ देखू, प्रसादी मिल गेलै और खाइ छी एकरा। इनाम देखियौ अहाँके बैनर पर, श्री सनातन धर्म सेवा समिति बसैठा द्वारा आयोजित छठ पूजा महोत्सव में आप सब श्रद्धालुओं का हार्दिक अभिनंदन है। आ ये अहाँके छठ के बैनर है और सबसे ज़्यादा अट्रैक्ट हो छै एकर नाम, श्री सनातन धर्म सेवा समिति बसैठा। ये देखियौ अहाँ सब गोटा, मेला के जिलेबी। और जिलेबी ककर ककर फेवरेट है, सेहो बतायब। और ई अहाँके रहल मीना बाजार। मीना बाजार नाम छै ने? मीना बाजार रहल। अहाँ सब गोटा देख सकै छी। ई देख सकै छी अहाँ सब गोटा, लड़की सबके लेल कते व्यवस्था छै एकदम। कान में के, नाक में के, अहाँके मंगलसूत्र वगैरह सब चीज एहिठाम मिल रहल छै। आ एम्हर पूजा पाठ के सिन्दूर वगैरह सब चीज छै, सब वेराइटी के। लालो में देखियौ कते कलर होइ छै। देखो अहाँ सब गोटा, एहिठाम महादेव सब छथिन और ज्यादातर महादेव छथिन। गणेश जी, बजरंगबली, लगभग सब मिक्स छथिन ने। लेकिन आगाँ मे महादेव छथिन। आ ई दीप भऽ गेल। यहाँ सब गोटा के सजावट वगैरह भऽ गेल। बच्चा के नाक में के, कान में के, हाथ में के, कारी कारी नजर से बचाबऽ के लेल चूड़ी छै ने? देखा दी भाई। ई चूड़ी मिलत 10 रुपया के तीन गो। आप फेंकबै 10 रुपया में 200। आ जाहिमे चूड़ी फँसि गेल, ओ रुपैआ अहाँके। अखन देखियौ, अखन एगो चीज देखबै छी। एहिठाम पुलिस के गाड़ी छलै तऽ किछु आदमी एहिठाम फोटो घिचबै छलै आगामे ठाढ़ भऽ कऽ, आ घर पर जाकऽ फेसबुक पर स्टोरी लगात, दबदबा था दबदबा। अहाँके भोजपुरी गाना बाजि रहल है। पब्लिक के भीड़ देखियौ। रील बनि रहल छै एक आदमी के, लेकिन भीड़ देखियौ। की मिलै छै देख कऽ? ट्रेन देखियौ केना जाइ छै। अहाँके 180 के स्पीड। अरे, ट्रेन के इंजन पीछा कहिया से होबऽ लगलै? बढ़िया छै। एहिठाम देखियौ, free fire, smoke biscuit, smartphone, smoke चीज बॉल्स। देख सकै छी अहाँ सब गोटा। मुँह में खाओ आ धुआं निकालो। आ बच्चा सब धुआं निकालै छै। भैया, कै रुपया में धुआं निकालै छियै? 10 रुपया में। 10 रुपया में अपन धुआं निकलवाओ। तऽ देख सकै छी, अरे ओ धुआं निकलै छै यार। ये देखो, अहाँके भैया गोलगप्पा 10 रुपया के 5 गो दऽ रहल है। भैया, तीखा भऽ जेतै ने? तीखा गोलगप्पा बनाओ हमरा सब गोटा लेल। हमर सबके नंबर आबैया, तब तक इंतजार कऽ रहल छी। प्रतीक खा रहल है गोलगप्पा। बाद में ई नहि कहब कि गोलगप्पा नहि खेलियै। तऽ सामने में ताई खा रहल छी। हम सब खा लेलियै, उदय भी खा लेलक। भाई, हम भी खाने के लिए पहुंच गए हैं। भाई, प्रतीक भाई खा रहल अछि। प्लेट दिअ। ठीक छै, देखाबै छी आओर सामान सब। गाँव घरमे एकटा नॉर्मल परेशानी होइ छै जे अहाँ कतहु खा पी लेबै कतहु, बादमे पता चलत कि ओतऽ स्कैनरे नहि छै, मतलब ऑनलाइनके सुविधा नहि छै। अगर कैश नहि रहत तऽ सोचि समझि कऽ खाउ। बिहारमे आबै छी तऽ बिहारमे अहाँके बहुत प्रॉब्लम हैत। तऽ पहिले पूछि लिअ कि भैया, ऑनलाइन पेमेंट लै छियै कि नहि? नहि तऽ बादमे दिक्कत हैत। तऽ ई नहि कहब जे प्रतीक हमरा ब्लॉगमे नहि बतेबै। हमर काज खतम, आब अहाँ सबके काज चालू हेतै। कै रुपैआमे दै छै? 20 रुपैआमे? बच्चा सब कऽ देतै ऊपर। बच्चा सब पूरा। एक बेर और कऽ दे, एक बेर और कऽ दे, एक बेर और। देखियौ, आठ ले भाई, देखियौ पूरा अहाँ सब गोटा। बहुत बहुत धन्यवाद, मजा आबि गेलै। बढ़िआँ सामान है, बहुत बढ़िआँ। सब गोटा गाँव घरमे मेलामे आयब तऽ एहिठाम बच्चा जकर हेरा जाइ छै से देखाबै छै। तखन एगो 2 सालके बच्चा छै, कानि रहल अइ। देखियौ, 2 सालके बच्चा छै आ ककरो बच्चा गुम भऽ गेलियै। मतलब केहन माय बाप हेतै जे बच्चा हेरा दै छै यार मेलामे? झूला तूला पे हेतै आ बच्चा बेचारी कानि रहल छै। हँ, बच्चा कानि रहल छै। एहिठाम अनाउंस भऽ रहल अइ कि जकर बच्चा छै लऽ जाउ। तऽ मेला वगैरह जाइ छी तऽ अपन सबके बच्चाके सम्हारि कऽ राखू। हेरा जाइ छै मेलामे, कियाकि भीड़ बहुत ज्यादा होइ छै। तऽ अपन बच्चाके सम्हारू, तहन मेला घुमू, नहि तऽ बच्चाके लए के नहि आउ, बंद कऽ दियौ घरमे। की कथी छै? नारियल चोरा के लऽ जाइ छै। नारियल से नहि लऽ जाइ छी। आब तू सब बाप फंसा बदनाम कऽ देबी ककरो। ठीक छै, आब फोटो घिचाबै छी। कतऽ से देखाबै छी? जे गोलका गोलका देखै छियै ने पीछामे, एतऽ फोटो घिचाब। कैलाकि एखन हमर सबके गाँवमे जते छौड़ा सबके बियाह भेल यऽ, अपन कनियाके एहिठाम लए तऽ फोटो घिचा देतै। ये कोनो बात भेलै? हमरा गेल गुस्सा। आब हमहूँ घिचेबै एहिठाम फोटो। जब तक फोटो नहि घिचेबै, घरे नहि जेबै। अगर बच्चा छलै, लऽ जाइ छै। आब ई अनाउंस के पावर देखै छियै आगे चांद। ई देखियौ, एकरा एना पकड़ि कऽ उड़ा सकै छियै। एकरा हम उड़ा देबै। यस, देख सकै छी अहाँ सब गोटा। ई देखियौ चांद और एम्हर पंडाल, एम्हर चांद। हम सब बहुते अहाँके फोटो घिचा लेलहुँ और जगहो नीक छै, तऽ एहिठाम हम सब घिचेलहुँ फोटो। आब एतऽसँ चलै छी। केओ दे आइ छठि घाट तऽ अहाँ सब गोटाके देखेने रहूँ और ई पुलो देखेने रहूँ। अगर नहि देखने छी तऽ हमर पिछला ब्लॉग जाके फॉलो कऽ सकै छी, छठि वाला। देखो, एखन अहाँ सब गोटाके झरनी देखा रहल छी, तऽ कनि देर एकर आनंद लिअ और बताउ कि केहन लागल। एक बेर अहाँ सब गोटाके पूरा मेलाके दर्शन करा रहल छी दूर दूर से और देखाबै छी कतऽ की छै। एगो मंदिर अहाँके एतऽ रहल आ पीछा झंडा रहल, ई बीचमे नदी रहल आ ई लाइट जे छै छठि वाला से अखन तक छैहे, जकरा हम दोसर ब्लॉगमे देखेने रहूँ। और ओम्हर एगो पंडाल छै, एम्हर अहाँके झूला सब छै सब। ओहि कात नदीके ओहि कात अहाँके मेला लागल छै और नदीके एहि कात अहाँके झंडा छै, जतऽ पूजा भऽ रहल छै आ साइडमे झरनी भऽ रहल है। ई नदी रहल अहाँके और ई नजारा देखियौ और छठि घाट देखियौ। छठि घाट अहाँके देखेने रहूँ ओहि ब्लॉगमे। पूरा लाइट लागल छै, कते बॉल हेतै से देखियौ अहाँ सब गोटा। अहाँ सब गोटा के मेला देखाबै छी और सामने देखियौ मेला, झूला सब, लेकिन ओकर लाइट नहि बरै छै, से शिकायत रहत आइ के ब्लॉग में, नहि तऽ बहुत नीक निकते जे बड़का आकाश झूला होइ छै से। बाकी एम्हर एगो पंडाल रहल और ओम्हर अहाँके झंडा, बीच में नदी के ऊपर हमसब पुल पर छी। देख सकै छी, हाईवे छै और पुल पर छी अखन हमसब और नीचा नदी रहल और सामने एहि कात मेला रहल और बहुत सारा मेला लागल छै। छठि दिन आयल रहूँ तऽ अहाँके झूला रहै एते आ एते मेला नहि लागल रहै, कनि मनि रहै खाय पीबऽ के सामान। आइ तऽ पूरा मीना बाजार सब लागल छै, खाय पीबऽ के बहुत सारा सामान छै। तऽ चलू ठीक छै, बतायब कि मेला केहन लागल। मिलै छी फेरसँ अहाँ सब गोटासँ कोनो दोसर ब्लॉगमे, तब तक के लेल टाटा बाय बाय। कियाकि आब राति भऽ गेलै तऽ आब घरो जाइ छी और बहुत एन्जॉय केलहुँ, मस्ती केलहुँ, ऑफलाइन केलहुँ, ऑनलाइन केलहुँ, सब चीज केलहुँ। क्यों दे, आब घर चलै छी आरामसँ। 8-9 बाजे वाला है, तऽ अब चलै छी एतऽसँ घर। और ब्लॉग के लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ, ब्लॉग के शेयर कऽ दियौ और बतायब कि बसैठा के झंडा मेला केहन लागल अहाँ सब गोटा के और झंडा मेला पहिले देखने छलियै कि नहि, कि हमरे ब्लॉग से पहिला बेर देख रहल छियै और अहाँके गाँव में झंडा मेला होइए कि नहि, सब चीज बतायब कमेंट में। चलू ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय सब गोटा के।